राउरकेला बालुघाट रे पशिला बन्या जल लोक मैंने आश्रय नेले स्कूल घरे युद्धकालीन भित्ति चली रिलीफ काम। बालुघाट अंचल रे बन्या परिस्थिति उत्पन्न होईछि। ब्राह्मणी नदीर जलस्तर असामान्य भावे वृद्धि पाइथिबारु नदीकूल तलिया अंचल रे थिबा बस्ती को पानी माड़ी आसीछि। फल लोक मैंने नाही नथिबा असुविधार सम्मुखीन हेउछन्ति। आज पानी बढ़ुची पानी सकाळु एपर्यंत बढ़िबार अछि बहुत जोर बढ़ुची कौन हम कौन कर घर सब पशिगला पानी तो बढ़ुची पानी एते आरथरक ही नाला एथरक बहुत अधिका हो गला टे कौन व्यवस्था करा जाई परियो। ये तो नाली भी तो होउची 5 वर्ष लानी आम देखु नाली होउची कौन नालीर कारण होउची कौन हम से विषय आम किसी जानी न। नाली हो सारा पर कहते पानी हेनी बोलिकी नाली तो हो सारी आम केमती कह कौन हम बोली एमती हूँ पानी लोक बुड़ुं रिलीफ दिया ऑफिसर माने आसुचंती सब अवश्य आसुचंती ऑफिसर एमएलए भी आसुचंती ऑफिसर आसुचंती समस्ते आसुचंती देखिया पाई। राति सारा काली ऑफिसर भी थिले पानी बढ़ुला काली एते पानी नथिला राति रे आज एकदम पूरा बढ़ी चली जोरदार बढ़ुची एमती चली आ कौन करिया। उपर मुंडारे प्रबल वर्षा लगी रही मंदिरा डैम 8टी गेट खोली दि जाइछि। एथिरु अधिक परिमाण में जल छड़ा जाइथिबारु ब्राह्मणी नदी में अपेक्षाकृत द्रुत गति में जलस्तर वृद्धि पाइछि। बालुघाट और पाखापाखी अंचल जलमग्न होइजिबा परे अनेक परिवार तांकर घर छाड़ी निकटस्थ स्कूल घरे आश्रय नेइछन्ति। राउरकेला महानगर निगम पक्षरु रिलीफ काम आरंभ करा जाइछि। प्रभावित अंचल में खाद्य पानीय जल औषध एवं अन्यान्य आवश्यक सामग्री जोगाई दिया जाउछि। प्रभावित लोक मानकु रंधा खाद्य दिया जाउछि। महानगर निगम कर्मचारी माने सेठारे डेरा पकाइछन्ति। अग्निशम बाहिनी को मध्य सजाग रखा जाइछि। सर खाइबा सकाल तो टिफिन व्यवस्था कर देइथिली आ एबे दीपर खाइबा बिली दउछ भात डाली तरकारी आ खटा राति सारे भी सारे पानी आसलानी सर पानी आसलानी रात 6टारू आसला सकाळ 6टारू केते घर प्रभावित होइछन्ति सर गलनी 90 घर गलनी। बन्या परिस्थिति देखि लोक माने चिंतित अछन्ति। लघुचाप जोगु आगको अधिक वर्षार संभावना रहिछि। पाणीपाग विभाग पक्षरु सुंदरगढ़ जिला को येलो वार्निंग दिया जाइछि। नदी कूल रही लोक मानकु सतर्क रहिबाकु प्रशासन पक्षरु निवेदन करा जाइछि। पानी सकाळ बेलू पशिला 7टा 7:30 बेलू पानी बढ़िया स्टार्ट हो गला तबे 1-1:30 सुधा प्राय बहुत बढ़ी गला आगू देखा जाउची बढ़ुची कहीकि जना जाऊ एबे कौन होउची। कालीडू अनाउंस करथिले बोधे महानगर निगम वाला ऑटो रे से माने समस्ते निज निज स्कूल घर को पळी जाइछन्ती जाकि से माने थैथान अछन्ती एति जण लोक घरे पानी पसछि। हाँ रिलीफ बंटा आरथर भी हेइतिला अल्प पानी पसतिला एथर भी सकाळू रिलीफ रो व्यवस्था हो जाइछि।